नमस्ते, सम्पूर्ण मिथिलावासी के स्वागत अछि अपन चैनल मिथिलोजी में। अखन तक के विशेष समय में देख सकै छियै मॉडर्न टेक्नोलॉजी के कारण से लोग के पास कईयो उपाय छै जाहि द्वारा व्यक्ति एक दोसर से नजीक भऽ सके। लेकिन जेना उदाहरण के लागि देखियौ, अखन लोग के पास से फेसबुक छै, अखन लोग के पास इंस्टाग्राम छै, लोग के पास जूम छै, जाहि द्वारा व्यक्ति एउटा खाली फोटोके दृष्टिकोणसँ नहि कि लोक एकटा वीडियो सेहो कॉल कऽ सकैए। लेकिन दुख तखन लगै छै जखन ई सारा चीज सुविधा भेलाके बाद भी लोकके की देखै छै, अहाँके सम्बन्ध टूटते जा रहल। अहाँ देख सकै छी अखन तक लोक अखन तक विशेष एहि परिस्थितिमे केकरो जरे केओ नहि मिलै छै। पिताजी कहै छै कि ये हमर बेटा हमर बाते नहि माने, पति पत्नीमे झगड़ा छै, भाइ भाइमे झगड़ा करै छै। पहिलाके तुलनामे अखन तक जे ई रिश्ते सब छै ई सब बढ़िते जा रहल छै। कोनो भी सम्बन्ध की छै वास्तविक नहि भऽ रहल छै अखन तक। देखियौ, जते भी चीज छै अहाँके ई जे हम अहाँके कहलियै टेक्नोलॉजी, ई तऽ साधन छै, लेकिन सम्बन्ध बनै छै व्यवहार से, आत्मीयता से लोकके सम्बन्ध बनै छै। ओहि दुआरे कहल गेल छै कि देखियौ, जीवनमे तीन किसिमके व्यक्ति छै। पहिला कि जे कि अहाँसँ कि तऽ जेठ है, कि तऽ दोसर जे अहाँके बराबरके है, आओर तेसर जे अहाँके छोट है। तऽ कहै छै कि तीन किसिमके व्यक्ति से तीन किसिमसँ व्यवहार करऽके चाही, तभिए सम्बन्ध बढ़िआँ रहै छै। उदाहरणके लागि जे अहाँके जेठ है, जेठ मतलब बाबू माय भाईजी है, है ना, चाहे दादा है बाबा है, तो वहाँ के वहाँ उनका से की करक चाही, हमेशा आशीर्वाद के याचना करक चाही उनका से। खास करके हम देखले छियै, जब अहाँ उनका हरेक दिन नमस्ते करब, हरेक दिन अहाँ पैर छुबै, तऽ एहिसँ की होइ छै, अहाँके हरेक दिन कयलाके कारणसँ लोकके की होइ छै, एकटा सम्मान रहै छै। तऽ ई होबक चाही जब अहाँ सीनियरसँ बात करै छी अथवा अपनासँ सीनियरसँ भेँट करै छी। देखियौ, अखन तक लोक पैर छुबैके तऽ दूरके बात जाउ, लोक नमस्ते नहि करै छै, किछु आओ हाल खबर मात्र कहै छै, लेकिन एहिसँ सम्बन्ध नहि बनै छै। ई भेल पहिला कैटेगरी। दोसर कैटेगरी अछि जे अहाँके बराबरके सङ्गी छै, जे बराबरके सङ्गी है, सङ्गीके की करैके छै, अहाँके हुनकासँ अपन सारा छै मित्रता कहै छै। वास्तवमे मुख्य सम्बन्ध होइ छै मित्रता। तऽ जे अहाँके बराबर है, अहाँके भाय है, सङ्गे सङ्गेके बराबर छै, हुनका सङ्गे की करू, आलिङ्गन करू, हुनका से अपन हृदय खोलो, हुनका से सङ्गे मजाक करू, सङ्गे अहाँ खेलकूद करू, सब चीज कऽ सकै छी। आओर जे अहाँसँ छोट है, ओकरा अहाँ जरा की करैके छै, हुनका सङ्गे अहाँ हुनका आशीर्वाद दियौ, हुनका उत्साह बढ़ैयौ, ताकि ओ जीवनमे अगाडि बढ़ि सके एकदम। देखियौ, एहि किसिमसँ यदि हम अहाँ व्यवहार करब तऽ परिवारमे एकटा घनिष्ठ सम्बन्ध रहै छै। होइ छै कि अहाँ छोटसँ मजाक करै छियै, जेठके रिस्पेक्ट नहि करै छियै। जे अहाँके बराबर अछि, ओकरा जरे अहाँके हृदय खोलक चाही। आओर वास्तवमे असल मित्रता हरेक जीवन होना चाही, चाहे ओ गृहिणी बने, धर्मपत्नी है, चाहे अहाँके कोनो एकटा साथी है, ई बहुत जरूरी छै। तऽ एहि किसिमसँ यदि अहाँ व्यवहार करबै जीवनमे, अर्थात जे अहाँके जेठ है ओकरा जरे केना व्यवहार करैके चाही, जे बराबर है ओकरा जरे केना व्यवहार करैके चाही, आओर जे छोट है ओकरा जरे केना व्यवहार करैके चाही, एहि किसिमसँ यदि अहाँ व्यवहार करबै तब वास्तविक घनिष्ठता बैठे छै।